दुख भारी एहि विधि जे छै से ब्रजेश कुमार यानी सती बहुत दुखी छलखिन हँ। बीते संवत्सर 87 तजी समाधि शंभु अविनाशी 87,000 वर्षके समाधिमे बैसल छलखिन से आब छुटि गेलनि हँ हुनका। आ आब जे जगलखिन हँ तऽ राम नाम शिव सुमिरन लागे, जानौ सती जगतपति जागे, जय शंभु पद वंदन कीना, सन्मुख शंकर आसन दीना। आब जे छै से लगमे अपन बगलमे बैसबै छलखिन सतीके, ताहि पत्नीके रूपमे छलखिन तऽ सतीके बैसबै छलखिन। आब सीताके भेष जे देलखिन ओ माता बुझै छथिन, तऽ ओहिठाम जे जखन राम नामके सुमिरन करऽ लगलखिन तऽ ई बुझि गेलखिन जे आब जगतपति जागि गेला हे। तऽ आब हुनका लग जाकऽ जे छै से प्रणाम कऽ कऽ तऽ ओ आसन सन्मुख अपना आगूमे हुनका बैसक देलखिन हेँ। लागे कहन हरि कथा रसाला, दक्ष प्रजेश भये ते काला, देख विधि विचारी सब लायक, दक्ष दक्ष कि नहि प्रजापति नायक। सब जे छै से दक्षके प्रजापतिके नायक बना देलकै। ओही अवसरमे जे छै से बड़ अधिकारी दक्ष जब पाबा, अति अभिमानी हृदय तब आबा। हिनका जे दक्षके अधिकारी बना देलकनि तऽ आब हिनका हृदयमे बहुत अभिमान आबि गेलनि। नहि नहि कोइ अस नहि कोइ अस जन्मा जगमाही, प्रभुता जाई जाई मद नाही। भगवान जे छथिन से मदके देखऽ नहि चाहै छथिन, अभिमान भेलै मद, तऽ अभिमानके देखऽ नहि चाहै छथिन। ताहि दुआरे अभिमान जखने आदमीके मोनमे भेलै तखन बुझू जे हमर ओ नाशके समय आबि गेल। हँ, दक्ष लिए मुनि बुलाय सब सब करण लगे बढ़ जाय, नेवते सादर सकल सूरज जे पावत मकभाग। तखन जे छै से दक्ष प्रजापति जे छथिन से एकटा यज्ञ करैके लेल मुनि सबके बजेलखिन हँ। आ सादर न्योत जे छै से सब सुर माने देवता सब भेलखिन, सब देवता सबके जे छै से हुनका न्योत पठा कऽ जतऽ जतऽ हुनकर भाग छलै से देलखिन। किन्नर नाग सिंध गंधर्व आ बंधु समेत चले स्वर्ग सर्वास, किन्नर नाग गंधर्व सबके जे छै से नोत देलखिन हँ। आ विष्णु विरंचि महेश बिहाई, चले सकल सुर जाय जान बिहाई। विष्णु भगवानके ब्रह्मा आ महादेव जीके छोड़ि कऽ सबके नोत देलखिन हँ। किया तऽ ब्रह्मा विष्णु महेश ओम नमः शिवाय, तऽ ओम कहलियै तऽ तीनू भऽ गेलखिन, ब्रह्मा विष्णु महेश। ताहि दुआरे हमर सबके गुरु जे छथिन से केवल नमः शिवाय कहै छथिन। शिव सिर्फ ओ शिव छथिन आ ओममे तीनू आबि गेलखिन हेँ, ताहि दुआरे हिनका तीनूके ओ बारि देलखिन, जे हिनका सबके महादेव लऽ कऽ विष्णु ब्रह्माके बारि देने छथिन। जे सती अनेक व्योम विमाना जात चले सुन्दर विधि नाना। ऊपरसँ जे छै से सब देवता सब वाहन सजा सजा कऽ अपन जे छै से गीत गबैत हुनकर स्त्रीके साथ जा रहल छथिन। से जे छथिन से ई सुर सुन्दर करही कल गाना, सुनत श्रवण छूटही मुनि ध्याना। एकदम सब गीत गीत गबैत जे छै से जा रहल छै। तखन पूछै छथिन सती, पूछौ से तब शिव कहूँ बखानी प्रिया पिता जग सुनी कछु हर खानी। कहलखिन हे महादेव की बात छै, आइ देवता सब जे छै से सब जा रहल छथिन विमानमे से भेज कऽ, से की बात छै से हमरो कहू। तऽ कहलखिन जे अहाँके पिता यज्ञ कऽ रहल छथि ताहिमे सब किछु जा रहल छथिन। तऽ सती कहै छथिन जे जँ महेश मई आयुष दिन दे देही, किछु दिन जाई रहो मिस एही। हे महादेव किछु दिन जे हमरो यदि आज्ञा दैतहुँ, हिनका तऽ दुख दारुण छै ने हृदयमे, तऽ ओतऽ नैहरामे जाकऽ किछु दिन हमहूँ रहितहुँ। से कहलखिन पति परित्याग हृदय दुख भारी, कहै न निज अपराध विचारी। पति जे परित्याग कऽ देलखिन से तऽ हिनका हृदयमे दुख भारी रहबे करनि। तैँ होइ छलनि जे हम कनि ओतहु जाकऽ 2-4 दिन बिताबी। बोली सखी मनोहर वाणी, भय संकोच प्रेम रस आसानी। मनोहर वचन बजलखिन, बहुत मधुर वचन कहै छथिन जे हमरा जे छै से पिताके गृह जाय दिअ। की कहलखिन हेँ, पिता भवन उत्तम परमा, जो प्रभु आदेश होय तो मैं जाऊँ, कृपा एतना सादर देखन सोय। जँ अहाँके आज्ञा हुए तऽ पिताके भवनमे उत्सव भऽ रहल छै से हम जाकऽ देख आबी। महादेव कहलखिन कहौ नीक मोरहु मन भावा यौ अनुचित नहि न्योत पठावा। कहै छथिन हमरा मोनमे ई बात आबि रहल अछि जे बिना नोतके नहि जाउ, अहाँके हमरा नोत नहि पठेले तऽ दक्ष सकल सुता बुलाई हमरे भरि तुम्हें बिसराई। हमरा हमरासँ बैरी कऽ कऽ माँ अहाँके पिता जे छै से अहूँके छोड़ि देलथि हँ, ताहि दुआरे ओतऽ गेनाइ उचित नहि हुए। तऽ केना हमरा अहाँसँ बैरी केलक? तऽ ब्रह्मा सभा सभा हम सब दुख माना ते के अजम करै अपमाना। ब्रह्म एक समयमे ब्रह्माके सभा लागल रहै, ताहिमे सब देवता सबके ब्रह्मा बजेने रहथिन, तऽ सब गेलखिन। आ महादेव जी गेलखिन तऽ कतहु जाइ छलखिन तऽ राम नामके ध्यानमे मग्न भऽ जाइ छलखिन। श्री राम नामके ध्यानमे मग्न रहथिन। ओहि समयमे जे छै से दक्षके पिता जे छथिन से ओहिठाम दक्ष प्रजापति एलखिन हेँ ओहिठाम, तऽ ई जे छथिन से रामके ध्यानमे मग्न छथिन, उठि कऽ हुनका प्रणाम नहि केलखिन, सब प्रणाम केलखिन। से हिनका भेलनि हेँ दक्ष प्रजापति कि ई अभिमानवश हमरा प्रणाम नहि केलकै, जखन कि हम ससुर छियै, कतबो महादेव छै तऽ हुनका हम ससुर छियै ने, तऽ हमरा प्रणाम करि देत, से नहि केलथि, ताहि दुआरे अहाँके नोत नहि। तदपि मित्र पितु प्रभु पितु गुरु के जाय बोलै न संदेहा तदपि विरोध मान होई तहाँ गई कल्याण होई। यद्यपि पिता के घर गुरु के घर मित्र के घर उचित छै जे बिना बजेनौ जाइए, लेकिन कखन काज कल्याण नहि। तैँ हम कहै छी जे अखन आन दिन रहै तऽ अहाँ जा सकै छलहुँ, अखन काज कल्याण छै उत्सव छै, एहिमे अहाँ जे जायब तऽ अहाँके नीक नहि हैत, से हमर मोन कहि रहल अछि। कहि देखा हर जतन बहु रहे न दक्ष कुमार दिए मुख जन समित विदा त्रिपुरा। जखन नहि मानलखिन हेँ सती तखन अपन मुख गणके साथ लगा कऽ नन्दीके साथ लगा देलखिन आ ओ जे छै से हुनका विदा कऽ देलखिन। पिता भवन जब गई भवानी दक्ष त्रास काहू न सन्मानी। जखन पिताके भवनमे गेलखिन हेँ सब देखै छथिन, लेकिन हिनका केओ उठि कऽ हिनका दिस तकबो नहि करै छथिन पिता, कोई सम्मान हिनका नहीं केलखिन हेँ। सागर भले मिले एक माता भगनी मिली बहुत मुस्काता। एकटा माय एलखिन हेँ हिनकासँ भेँट करै लए, बहिन सब जे मिलैयो लए एलखिन तऽ हँसि कऽ बाजल मिलऽ एलखिन हेँ। दक्ष न किछु पूछी कुशलाता सतीन बिलोक जरे सब गाता। दक्ष किछु नहि पुछलखिन, ताहि दुआरे एहिसँ जे छै से हिनकर गाछ जरऽ लगलनि, देह जरऽ लगलनि। 7 मिनट भऽ गेलै। हँ बंद कऽ दियौ।